मौगी कतऽ से आबि गेलै? एकदम ताजा बैगन 20 रुपये किलो। आबै जाय जाओ, लऽ जाओ बैगन 20 रुपये किलो। सड़ल बैगन खायब तऽ बीमारी भऽ जायत। अबै जाय जाओ, एकदम खेतक ताजा बैगन लिअ, मात्र 15 रुपये किलो। एकदम सस्ता दै छी। अबै जाय जाओ, अबै जाय जाओ। देख कऽ ले जाय जाओ, पिलुआ वाला बैगन है ओकर। आओ 10 रुपये में, आओ आओ 10 रुपये में। गई तू 10 रुपया बेचबे तऽ हम 5 रुपया बेचबै। गई तू 5 रुपये देबही तऽ हम मंगनिये में दऽ देबै। आबै जाय जाओ, ले जाय जाओ, हमरो बैगन ओकरो बैगन। आबै जाय जाओ, लऽ जाओ, आओ आओ मंगनिये में हमरो बैगन ओकरो बैगन। रस्ते के माल सस्ते में। चल दोस्त। ये पपिया ये बखाऊ की ये थोछिया ये निपुत्रा ही मारबे ना ये थोछिया चरला ही गाय फौदा वाली टाटी पर का दयाबो गाय टुनकी वाली। तोहर बाप के खरीदल रहू हमर बैगन जे सबटा मंगनिये में लूट करवा देले। ये बझिनिया ये तू 20 रुपये से 5 रुपये कैला कहली जे मंगनिये में कहलियै। हम मंगनिये में the देब अपन सामान, हम मंगनिये में the देब। ये बझिनिया तोरा छोलनी धिपा के सौंसे देह दाग दे, वाइ छोड़बो नै तोरा। तोरा हम छोड़ देबो, तोरा हम इतर के तेल के सौंसे देह ससा देबो। रुक तू रुक, देखै छियै आइ तोरा कोन बाप बचबै ला आबै छौ गे धोथिया। रुक रुक तीन तू हमरा मार देलक गे, ये दिन धोथिया मार देलक गे, हमरा माई मार देलक गे।